जनी जाय नहि सुधरत। देखऽ, जाबऽ मायके वृद्धाश्रम नहि पठेलकै ताबऽ नहि कल्याण भेलै एकर। आखिरमे मारै छियै तऽ गाम समाजके लोक नहि नीक कहै छै, नहि मारै छियै तऽ जन जाइते नहि गुदानै छै, हमरा चढ़ले चलि जाइ छै, टीक पर चढ़ल चलि जाइ छै। की करी नहि करी दिमाग नहि काम करैत रही। एक रति बजलियै हैया जोरसँ तऽ धरा देलकै, कहलकै जाउ माटि बनाउ। हम की करू? एहि जनी जाति सब बाबू मन के गोटा दाइ बगैर जनी जाइते वाला के बड नीक छै। बुढ़वा हमर बड़ी खचर पानी केलकै, ये एहन जनी जाति कए के लाबि देलकै। आखिरमे एकरा सुधारैके कोनो एरिया सोचऽ दिअ तऽ हमरा। ए हमरो तऽ एकटा बेटा छै, भगवान जाने। ठीक ठीक ठीक, जाइ छियै हम, देखै छियै केना की छै। एकटा अङ्गनो जाय पड़तै, भूखो लागि गेलै, जलखै लए कऽ नहि एलै। सोचै छियै हम एकरा दिमागमे एहि बातके टेंशन देना छियै हम। ए कोना गेलियै? एको दाबी अङ्गनासँ नहि बाहर होइ छै, बैठले छियै तखनसँ। भूखसँ हमरा कोनो देहमे एको शक्ति नहि लगै छै। कथी भात? पानिओ लऽ ने कनि, कुर्रो करबै। खाना नहि के बनेलियै कुछो खाय लए? माटि मिलेलियै? दीपावली छै, सरो सफाइ करबै, साठो मुनबो करबै। मिलबै छलियै, भूख लगलै तऽ पहिले पेटमे कुछ खायब तब ने कुछ करब। अच्छा, खाय लए तऽ अहाँके पहिले सुझा गेल। बौआ के स्कूल में छुट्टी भए गेलै तऽ बुझलियै, जाउ लए लाबू गऽ। पहिले खाय लए दए ने दिअ तब जाउ हम ने लाबे तऽ करबै। खायब, जाउ ने लए कऽ आउ ने तऽ दुनू गोटे बाप बेटा संगे खा लेब, बुझलियै? कहू तऽ आब जाइयोमे हमरा एक घंटा लगतै, आबैमे एक घंटा लगतै, ताबत तक भुखले रहियै। अहाँ तऽ वएह शौक से अहाँके एक घंटा लागि जाय लए, जे मन लागै छै सएह बाजऽ। देखियौ तऽ धो दे राखलियै हमर खटबैत खटबैत। जाउ ने लए कऽ आउ ने तब अथी करब, जाउ। लऽ बैग तेग छै घरमे? बैग कथी करबै, जाउ ने। बौआ लए कऽ गेल यऽ? हँ, ओ नहि छै, ओ अपन सामान आर लए कऽ। लिअ लिअ, हम आबै छी। अच्छा जाउ। चलि एलियै? आ बौआ यौ? गेलियै ने तऽ। बौआ कहाँ यौ? खाली अगरा राख। तीन बौआ के तऽ बौआ के किताब किताब कॉपी आर your उतरै छै। छै। हँ, बौआ के किताब your छै। बौआ कहाँ यौ? बौआ के भेज देलियै। कतऽ? अखन स्कूल बंद भए गेल छै, एतौ तऽ किया भेज देलियै? भेज देलियै बौआ के, यहाँ अपन काम करू, लऽ ने खाय लए। हे यौ, छुट्टी भेल छै, लाबि दियौ ने हमरा देखै लए, कते ओकरा मन लागै छै। जाउ ने लए कऽ आउ ने। कतऽ से लाबि दियौ? ओकरा भेज देलियै अनाथ आश्रम। कतऽ? अनाथ आश्रम। अनाथ आश्रम कथी लए पढ़ा कोनो हमर हमरा धन दौलत के कमी छै, खाय पिए कमी छै यार? पढ़ैयो लिखैयो के टका ओही में से दै छलै, लत्ता कपड़ा, ओकर देखभाल, दवाई तवाई, जे जहाँ खर्चा रहि गेल, कुछ नहीं यहाँ के दिअ पड़त, यहाँ छोड़ दिअ चलि यौ, जकरा कोनो चीज के कमी रहै छै ने से अनाथ आश्रम पठा दै छै। हमरा कोन कमी छै? कोन चीज के कमी छै से कहू तऽ? नहि छै कोनो कमी तऽ आब धिया पुता रहे अंगना में कचर बचर करे, हमरा नहि मन लगा करती, ताम चढ़ हरबऽ के चढ़ैत रही। हाँ, कचर बचर कर छै हमर बेटा। जाउ ने, जाउ ने, जतऽ गेलियै तऽ ने आउ ने। कते भीतरी खोखरैया, कते भीतरी खोखरैया यहाँ के बेटा के दए आलू अनाथ आश्रम तऽ हाँ बिरछी के पात झरैया आँखि से, हर हर आँखि से लोर कसैया। जाउ ने, ने आउ ने। हमहूँ ने केकरो बेटा छियै, हमरो ने माय छलै, ओकरा यहाँ वृद्धाश्रम पठा देलियै। एको रति भीतरी में चोट लागल जे हमर माय केना रहैत हेतै? आँय? हम केना छियै माय बगैर? अखनी कते कलेजा फाटैया। अहाँ ठीके कहलियै यौ। महसूस होइया बेटा बेटी कोन चीज छियै, माय कोन चीज छियै? कहियो हमर बात राखै छलियै? अपना घरमे तेल सिंगार कए के रहै छियै पूरा फिट फाटमे, हमरा माटि तामै लए धरा दै छी। घरवला के छियै, साउस के छियै, ससुर के छियै? अरे सुनू ने तऽ, आब जे गलती भेलै माफी मांगै छी हम अहाँ से। जाउ, माइयो के ओकरो लए लाबू। माइयो का बौओ के ने हँ, एबै? नहि। आइ दिन से नहि ने एहन गलती करबै। नहि। हम के छी अहाँके? घर वाला। हाँ तऽ घर वाला जकाँ मानब, सेवा करब। कहियो देखियौ तऽ टांग उजर सब रहल छै, कहियो तेल लगेलियै? बुढ़िया ला जे पछो तेल लगा दै छलै भोर के। जाउ ने, हम अपन गलती महसूस करै छी ने आब। जाउ ने लए कऽ आउ ने। लिअ, हम जाइ छी। कोइ कोइ अथी में यऽ? आँय? कोइ चौक पर यऽ? कोन अनाथ आश्रम में अथी वृद्धाश्रम में यऽ हे जाओ न हमरा नहीं था जे जाओ कोन अपने गेले ते अपने गेले उ लिअ तब हम चलै छी अयो हमहूँ जाइ छी यहाँ की करे जेबै जाइ छी हम जाइते छियै ए बौआ के नहि देन जोते ताबे देखियो लेबै बुझि गेलियै यहाँ के भीतरी आ बड़ी कोमल भए गेल ममता जाय गेल यहाँ के भीतर के चलू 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 अते दिना सोच भए जेती तब नहि ने हम कुछो कहि दिअ जान के कथी ले तोर डेग आगू पाछू होइ छौ गे? कतऽ आनली हमरा रे अपन घर लाबलियो नहि देखै छी घर घर हम छियै तबो तोरा टेंशन होइ छौ चिंता होइ छौ गे पुतोह छियै आ बड़ी मान पान करतौ तोरा माँ नहीं कहब कुछ आब की सुधरि गेलै के पहिले माफ कर दिया नहीं नहीं की करबी अपन बेटी तोरा एकटा बात कथा कहि देतौ तऽ नहि सहबी नहीं कुछो कहब आब। पुतोह के बेटिए मान के चल हम ने बना के खाएब। बहुत प्रगति केलको हँ देखू तऽ बौआ के केहन भए गेलै दुई दिन रे नहि देने रहो दू दिना तीन दिना खाय लए तोरा से रे देखू तऽ की पिन्हा देने छै खाय लए कतऽ से देतै मास्टर के तऽ अपने रहि जायत की ने की भेल चल एतना जो दशा कर देने छै हमर बौआ जाओ ने ओकरा घर में दियौ ने खेते भरि तार दियौ ने चल खेते चल दो खा कोबी आलू के तरकारी छै आ राहरि के दालि छै दियौ चल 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 राम खेलौन में तोरा विश्वास नहि छौ बैठ ने या बैठ बैठ एठना तू नहीं कानू न ने आए हम गोर लागे के जेना गोर लागे के छियौ हमरो के दुनू गलती गोरा भए के माफ कर दे जे केलकौ तकर सब तू भीख अमृत में आती आइ तोरे दिन से नहीं पियऽ कुछो पर। कहबो हम अहाँके की हेतै जड़ि न बारे दूटा हाड़ी रहै छै ओते ने हरा हाँ अपन समझ के तू को हम तोड़ दे मन में कोनो बात आब नहीं खाइयो राखिहे। पियल देबै हमही बनेबै हमही सब काम करबै अहाँ नहि करबै सब दिना तोरा साँझ के जाँच के तब सुतते उ। हँ ले की हेतै हमरा पतो कर हमरा दुनू मायरी के भेज देना रहै आँय ले देखू ने एकरा खाय पिए लो तऽ नहि दै छलै की करै छलै केहन देह दशा बना खाय पिए नहि दै छलै बाबू सोहै छै केहन सोहै छै आई लोक रे की बा एको घोट ना पीना छी सब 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 गोरा मिलजुल के रहबै चारिये प्राणी छियै ने हँ सब कोइ मिलजुल के रहै जे मैं एहन कर जे देखनहार के आँखि शुद्ध लगे अपना घर में राम खेलन के घर देखी तऽ केहन नीक से छै केहन साउस पुतोह में मिलानी छै केहन बेटा में मिलानी छै आब रहबै ओहि हिसाब से रह हमरा दूटा बातो कहते ने हम सही नहीं कहतो या कहियो उ बात नहीं गलती भेलै सोचतो माफ कर दिअ सब गोरा चारिये प्राणी कथी लए ओते कनबै छी देखी बेचारी के लाज से कानै छै कि जे केलको से केलको आब नहि कहतो रोइते जाओ देखू ने बौओ के केना जाके राखि देलकै तऽ देखू तऽ डल्ला देखी दुए दिन में दुबरा गेलै तीनिए दिन में ले चल चल घर चल जो में हम आबै छौ पोखरि दिसन से बैठू ने तऽ हम खाय लेली खाय दही में आके तब खेत हम पोखरि दिसन से आबै छी चल एते बैठ नहि दे देबै दादी ले बैठ हम लाबि देबै बैठ